मे विरोध होइके अच्छा चाही। एखन एकटा बात आबि रहल छै, आ भऽ सके ओ हाइपोथेटिकल बात सब सेहो होइ, अहाँ कहि सकै छी जे जूली महतो अपना क्षेत्रमे बहुत अलोकप्रिय भऽ रहल छलखिन हेँ, इम्हर विमलेन्द्र निधि घर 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 जा रहल छलखिन हेँ, तेहन समयमे आ हुनकर चूँकि विकास निर्माणके काज ओ आगाँ नहि बढ़ा सकलखिन, इम्हर ई घर घरमे जाकऽ लोकसभ सङ्गे सम्पर्क स्थापित करऽ जा रहल छलनि, ककरो बियाहमे, ककरो उपनयनमे, ककरो मूड़नमे, ककरो जे विपत वगैरह आपत विपत समयमे सेहो अहाँके पहुँच रहल छलखिन हेँ। एहन समयमे एकटा अलग सेंटिमेंट ठाढ़ करऽके लेल जूली जीके पक्षधर सब एना कऽ रहल छै, तेहनो बात सब आबि रहल छै, एकरा कोन रूपसँ कहबै? अहाँ प्रसङ्गके बुझाइ राजनीतिक ट्विस्ट लेबे चाहै छी हम। एहि विषय बेसी नहि बाजब। हम की कहब, ई कहऽ चाहब कि हमर सबके आदरणीय पोलिट ब्यूरो सदस्य, हमर सबके गौर पार्टीके हमर सबके महिला नेत्री जूली महतो जीके लोकप्रियताके ग्राफ दिनों दिन बढ़ि रहल छै। ई कोनो से छिपल नहि छै। आइके डेटमे हम की कहली, टेक्नोलॉजीके जमाना छै, कोइ केकरो से झूठ नहि बाजि सकै है, गलत नहि। हाँ, गलत नहि, सब कुछ कही। सिक्स लेन विमल जी के देन छै, भौतिक योजना मंत्री रहनी से, मगर उनका कार्यकाल में कते पैसा रखायल रहे जब वो भौतिक योजना मंत्री रहे? मात्रे 5 करोड़। अहाँ सब पत्रकार छी, खोजबीन करू। रघुवीर महासेठ, हमर सबके उप प्रधानमंत्री, आदरणीय केंद्रीय सचिव, जब रघुवीर महासेठ जी भौतिक योजना मंत्री बनलै तब ओहिमे 500 करोड़ रुपया ल रखल है। अपने के जानकारी कराबै चाहब। ओकर बाद हम कहऽ चाहब, जूली महतो जी के अहाँके कार्यकालमे चाहे ओ कार्यकालमे चाहे ई कार्यकालमे देखियौ, विकासके पुल पुलिसी से लेकर के, जनकपुरके मठ मंदिर से लेकर के या 3 नंबर क्षेत्रके मठ मंदिर से लेकर के तक सौंदर्यीकरणमे, धार्मिक सौंदर्यीकरणमे है न, स्थानीयके सौंदर्यीकरणमे, बाटो घाटोमे, ई केकरोसँ छिपल नहि छै। अहाँ सामाजिक सञ्जाल देख सकै छी, एतऽके एतऽके धार्मिक धरोहर सबके देख सकै छी, कुट्टी सबके देख रहल सकै छियै, चाहे सीताराम धर्मशाला होइ जीर्ण अवस्थामे, ओकर उत्थानके देख सकै छियै अहाँ। चलू ने, आ जे बढ़ै कुट्टीके जे एगो छोट बढ़ै कुट्टी, ओकर उत्थानके देख सकै छी, कपिलेश्वर नाथ उत्थानके देख सकै छी, कुपेश्वर नाथ कुआके उत्थानके देख सकै छी। ई सब जे एते जनकपुरके ऐतिहासिक चीज सब है, एहिमे विमलेन्द्र निधि जीके लगानी कतऽ? एहिमे जूली महतो जीके लगातार लगानी छै, लगातार काम करि रहल छै।